तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटे के हमर नवका ब्लॉग में और आइ के ब्लॉग अछि कि हमरा घर में बनि रहल अछि बजरंगबली जी के चौरा और कनि दिन आगुओ बनतै तऽ पूस चढ़ि जेतै ताहि दुआरे नहि बनि नहि बनतै पर आइए बनि रहल अछि तऽ अहाँ सबके देखाबै छी तऽ देखियौ बनि रहल छै चौरा ई मिस्त्री जी छथिन हमर पूरा घर इएह ठाढ़ गेलथि हेँ देखियौ तऽ हमर सबके पूवे पूवे पक्षमे कोन पर बनि रहल अछि चौरा किएकि से हमरा सबके इएह शुभ मानल जाइत अछि आओर बहुत नीकसँ एहिमे फोटो सेहो सेट हेतै ओहि दिन जे अनने रहियै हम मधुबनीसँ कीन कऽ ओ वला आओर एते टाके कहने रहथिन सोचने रहथिन जे एतबी टाके बनतै पर बनि गेलै एते टाके बजरंगबली बनि गेलखिन दाइ यै अहाँके तऽ एतऽ आबैते आबैत ने पूरा हाथ पैर दुखाए लागत तीन मंजिल पर जे बनेलियै बजरंगबलीके अथी मूर्ति अथी कथी कहै छै चौरा ओहिमे तऽ अहाँके आबैते आबैते पूरा हाथ पैर दुखाए लागत किया दुखायत भगवानके पूजा करै लए आयब तऽ पैर दुखायत तऽ तीन मंजिल पर चढ़नाइ उतरनाइ कम छै भारी की करबै जते रहत तते अयबै ने हूँ लिफ्ट लगा लिअ एकटा इएह कहियो ने हिनके इएह लगा देता लगा देबै यौ लगा देबै जगह कतऽसँ आनब हमसब लिफ्ट लगबऽ लए लगाबऽके तऽ लगा लैतहुँ धुर जाउ पाइ कतऽसँ आयत केहन बात करै छथिन जमीन कीनब बेचतै लोक तखन ने जमीन कीनथिन बेचबे नहि करथिन ओ अपने घर बनेथिन हिनका सबके तऽ नीचासँ पानि आनैत आनैतमे पूरा हालत खराब भऽ गेल हेतनि किएकि से तऽ मोटरो नहि लागल छै आओर नीचाँमे हैया एहि साइड एतऽ भऽ रहल छै अथी बाउल सीमेंटके जे होइ छै मिक्स बनलैए ने ओकर वाला से आओर ई सब बहुत मेहनत केलथि हेँ देखियौ कतेक नीकसँ ई बहुत नीक कारीगर छथिन बहुत नीकसँ हिनकर मतलब बहुत पहिलेसँ करै छथिन ई हमर पूरा घर ई बनेलथि हेँ बाद बाकी हमर मम्मी दाइ सब जेना पूजा करत हमरा तऽ एतऽ आबैते आबैतमे पूरा साँस फूलऽ लागत एतेक ऊपर छै से मतलब तीन मंजिलके छै छत ओकरा ऊपरमे बजरंगबली जीके मूर्ति बनल यऽ तऽ देख लियौ होइए एतेक ऊपर केना एबै ओकर हमरा टेंशन नहि छै आओर किछुके नहि हम हम तऽ छतो पर कते दिनके बाद आबै छियै कहियो काल आबै छियै बस आओर एबो केलहुँ तऽ बस कखनो काल एलहुँ सेहो वीडियो तीडियो बनाबऽके लेल किएकि से घरमे नहि बनै छै अन्हार छै ताहि दुआरे आओर छते छै हमर एकटा देखै छियै मिरचाइयो सुखा रहल छै हैया इएह सब आओर हैया छत परका घरके छी हमसब बना देने अथी के कहै छै ओकरा सामान सब जे राखै छै लोक सब खाना पीना बनाबऽ वाला ओकर घर छियै बना कऽ रखने देखियौ एहि सबमे चरौरी सब भरल छै चरौरी चिप्स अदौरी जे सब होइए मिथिलाके खाना अचार फेरसँ ओ जएह सब होइ छै बुझिते छियै ओ सब छै राखल एहिमे बिरिया सुखौंत से सब सबटा बुझियौ हमरा सबके छते पर हेतै जगह छैहे नहि आगू कोन मूर्ति लगतै दादा कनि देखा दियौ तऽ हम हमरो कनि देखा दिअ बजरंगबलीके देखाउ ने हाथ हटबियौ ने ओनाहिते देखा दियौ ने पनिये परसँ ई मूर्ति देखाइ छै बढ़िआँ देखा जेतै देखा रहल छै उजरका पन्नी तऽ छै देखियौ मूर्ति अहाँ सब गोटे हनुमान जी के हमही रही कीन कऽ अनने मधुबनी से ई वाला एतऽ सेट हेतै बीच में आ दाइ एतऽ अथी केना लगेबै ये तुलसी के पौधा एहिमे तऽ से तऽ बुझलियै पर एतऽ सीमेंट छै अच्छा एकर अंदर में माटि भरेतै ओकरा बाद लगतै तुलसीके पौधा एहिमे आओर बीचमे बजरंग एतऽ कलरो हेतै एहिपर दाइ कोन कलरसँ रङ्गबै लाल रङ्ग अच्छा दाइ सबके देखियौ तऽ सबके छत पर कोनो छत खाली छै सबके छत पर गहूँम सुखा रहल छै अहाँ किया नहि सुखाबै छियै अहाँके गहूँम नहि अइ हमरा गहूँम कचकच भऽ जेतै लए सुखायब तऽ कचकच किया भऽ जेतै तऽ सुखायब ओ तऽ उम्हर भऽ रहल छै काज तऽ अहाँके किया कचकच भऽ जायत सौंसे होइ छै कि नहि हूँ कते नीक तऽ सुखा लैतहुँ मिरचाइ सुखाबै छियै ओ नहि कचकच होइए आओर गहूँम अहाँके कचकच भऽ जायत मिरचाइमे सँ झड़ि मिरचाइ सही बात छै ओ पैघ दाना छै ओ झड़ि जेतै मिरचाइ सुखाबै छियै ई कथी छै ओ सुखाबै छियै केराउ सुखाबै छियै मिरचाइ एतबी भेल यऽ बहुते रहए बड्ड गाछमे एना कऽ रहए फड़ल जकरा लए फड़ल रहै से खेलकै जा रोपने रहियै अहाँ आओर ई कोन बात जे जकरा लए फड़ल रहै से खेलकै रोपने रहियै अहाँ की हेतै से खेलकै सब तोड़ि कऽ लऽ कऽ चलि गेल आ बढ़िआँ छै। आ, फड़ै सब खाइ सही बात छै भाय एतऽ रुकल रुकल फोफीके याद आबि गेल तऽ आब जाइ छी फोफी खाइ लए एतऽ देखियौ हुआ रोकलियै या गाड़ी वाला के आब जाइ छी फोफी खाइके लेल क्यों बेसी नहि देबै हमसब देखियौ छत पर से दौड़ कऽ एलहुँ हेँ, एक दूटा बेसी नहि देबै। देखिए रहल छियै फोफा कोनो छोट छै, 2 4 5। से तऽ छोट नहि अछि। एकटा आओर लाउ, एकटा हमरा नाम पर लाउ। देखियौ तऽ तैयो एकटा आओर एक्स्ट्रा लऽ लेलियै हम। जाबत चौरा बनि रहल अछि ताबत हम अपन छिछिया रहल छी, मतलब गाँवमे घुमि रहल छी आस पड़ोसमे। देखियौ हमर घर हुए छै, ओ गुलाबी वाला हुए हमर घर छै। दुनू एके रंग घर बुझा रहल हैत, तऽ एके रंग घरे छै, बनाइ बनेने छियै छथिन एहने कऽ कऽ। तऽ आब ताबत ओतऽ चौरा बनि रहल छै, हम इम्हर छिछिया रहल छी। तऽ आब अहाँ सबके तऽ हनुमान जी देखाबै छी। हनुमान जी देखियौ अहाँ सब, हम कतेक बढ़िआँ खेतमे लागि रहल छै। देखियौ कतेक ज्यादा हनुमान जी बौआ रहल छै सब, कतेक मजा आबैत हेतै। कनि इम्हर जे आबि जैता तऽ कनि वीडियो बना लेतहुँ। हे ए आबि जाउ इम्हर। मसुरी खा रहल छै, मसुरी खा रहल छै। ककर खेत छै रो? राजू चाचा के। राजू बाबा के। जो ने आइ मसुरी पूरा खा जेतनि हुनकर। बच्चा कहि ने। मूर्ति बनि कऽ तैयार भऽ गेल। फाइनल लुक अहाँ सबके देखाबै छी। ओना फाइनल लुक ओकरा नहि कहि सकै छियै, किएकि से एहिमे एकटा कलर आओर हेतै, आब ओहिमे कलर होनाइ बाँकी छै, बाद बाँकी भऽ गेल छै। देखियौ अहाँ सब गोटे हनुमान जीके मूर्ति देखाबै छी। देखियौ एहिमे तुलसी चौरा लगतै ऊपरमे, आओर बाद बाँकी सबटा भऽ चुकल छै, आओर कलर हेतै आओर तुलसी चौरा लगतै एतऽ। ठीक छियै? तखन अहाँ सब गोटा कमेंटमे लिखू केहन लागल, नीक लागल? आओर यदि नीक लागल तऽ एक बेर जय श्री राम लिख दियौ कमेंटमे। धन्यवाद।